मनसा एक भोरे जे गेलै अखन तक नहि अलै हँ खा ला जे काट के देबै तऽ कहतै कि भात अरुआ गेल छौ आ यहाँ ने मुँह मे बहनी बिया दै छियै दै छियौ नीक जकाँ रोटी सेक के आ भात पसा पसा के ई कोढ़ीबा हमरा पेरने रहैया एहि बेर पाबनि नहि होइ छै तऽ नैहरे चलि जाइ छियै नहि रहबै या नहि होतै किछु एते काज किच किच करै छियै तैयो हमरा मन भऽ जाइ बजर की खसुआ कहलियै? बहिरा साँप छै बहिरा साँप आइ हमर कनिया कहलकै चल बाजार से चौरचन के लिए फल फूल सब लाबे आ पथिया लाबे ला। ये ककरा नेने अबै छियै? हे की कहू, चट्टी नहीं है कन? हाँ। तऽ हम बड्ड कानै छलै ई बच्चा। बच्चा कानै छलैया? हाँ, तऽ हमरा माया लग हम कहली हमरो ने बच्चा है, वो लऽ लै छी कम से कम एकरो बहाना से तऽ हमर घरवाली खेल घर में ककर टाइम पास बच्चा छै करत। तकर ने भागल जाइ छै देखियौ, उम्हर। भागि गेलै गै दाइ। हे देखियौ ने। ले अनली सब किछु। फलो फूल लेलियै हन खरीद कऽ। गे माँ गे रे। देखी। कोरी बा की कहने छलियै वा की कऽ के आनलही रे? आब की भेल? की देखै भेल? छियै, पथिया कते नीक खरीद के लेली हन। आ? फल फूल लेली हन खरीद के। की करऽ लगली से पहिने कहू ने। आ चौरचन नहि करबै? तऽ हम चौरचन के चीज लाबऽ ला कहने छलियै सामान हाट से, ई नहि कहने छलियै। देखी तऽ ई चौरचन में नहि चढ़ै है जे। ई की छी? ई पथिया है। पथिया छी तऽ हम कहली ना अहाँके कि एहि बेर पथिया हम नहि चढ़ायब। तऽ कथी चढ़ेबै? पथिया से अर्घ नहि देबै, हमरा पित्तल वाला चाही, पित्तल वाला। पित्तल कहि के वाला? भेजने छलियै ओ बाजार खसुआ तोरा हम। हमरा कहाँ कहलियै? हम लागे कन कि रास्ते में भुला गेल होबे कहीं ओहि बच्चा के चक्कर में। बच्चा के चक्कर में मौगी रखने छै रे बोहा पोता तो? हाँ? नहीं नहीं, मौगी नहीं। तऽ की बच्चा अहाँ ला किया पबनी तोरा के दिन ढोरी में ऐसन टीस बात मारै बोले छौ? छिकन? ओहि बच्चा ला ढोरी में तोरा टीस मारै छौ? हे भगवान, अहाँ तऽ गलते सोचे छै हमेशा। बाजार खसुआ रे, बात से समझा देने छलियौ तोरा कि हमरा एहि बेर हमरा नीक जकाँ सब किछु कऽ के देब तहने हम चौचन करबै, नहीं तऽ हम नैहरा जायब। नैहरा कैला जायब? नैहरा किया नहीं जायब? अहाँ जोर चीज के दै छी हमरा। नैहरा में की कहत गांव के? हाँ? नैहरा के लोग नैहरा पबनी के लोग दिन में आ नैहरा के लोग जानतै ना, जब आई तहने ना जानतै कि भिखारिया से हमर बियाह भेल छी। बाप रे, तऽ मतलब भिखारी के घर में हमर बियाह भेल छी। अहाँ हमर बदनामी करे ला जे हाँ? गांव में बदनामी करला बजर खसुआ, तू कहने छले ना हम तोरा पित्तल के आन के देबौ। ऐसन करू ना। हाँ? एहि बार कैसो कहलू किया देखै छियै बाढ़ि में कामो आ नहि चले है कन। हाँ। तऽ ओहि एहि बेर लऽ कऽ कहली कहै छै ना ज्यादा रहे तैयो भगवान माने है आ कम रहे तैयो माने गोर लाग समझौता कऽ। हमरा नहीं चाही, ठीक ना? देखी। हमरा पित्तल के पथिया चाही, लऽ के आबू। नीक नीक फल चाही हमरा, पाँच छः रंग के सब किछु हाथ से हमरा जोड़ के आनि दिअ तऽ हम पाबनि एतऽ चौरचन करबै, नहीं तऽ हम नैहरा जायब। हम भाई के फोन करै छी। ताइ हटिया कहाँ है कन? तऽ कतऽ से अनलै? बाप के जिराफ पर से रे, बाप के हुरिया पर से अनलै बोहक पोता। कहने छलियौ इला वाला तोरा। तू जे एते पिनकै छी, तामस होइ छी। हाँ। जे घर के लीला नहि देखे, अगर पैसा जे रहितके तऽ घर नहि बनेती। बाप रे बा, हमर माय बाप जे 4 लाख रुपैआ एकटा जर्सी गाय देलकै से की केली? गाय तऽ हाँ? मरि गेलै आ पैसा के जे इधर उधर खर्चा के लिए, भोज भात के लिए, बियाह में जे कतऽ से कोनो हम कमा के धेने छलियै। तऽ औकात नहि रहत तऽ बियाह नहि करिते? हाँ? हम तऽ उएह सोच के बियाह के लिए कि हमरा दहेज देते, उएह के गौंवा सबके दहेज खिया देतै देबै। आ घर पर खर नहि छौ बजार खसुआ। अहाँ जे एते तामस होइ छी जे पैसा जे रहितकै तऽ हम अपने अहाँके बाजार घुमबै ला लऽ जैती, नीक नीक साड़ी खरीद दीती रहए आ घर दुआर नहि बनेतियै जे ई घर सब चुए वाला घर में रहितियै। हमरा किछु नहि चाही। हमरा एहि बेर हम चौरचन करब तऽ नीक जकाँ गाँवमे जे कोनो मौगी जेना नहि चौरचन पाबनि केने होतै तेना हम करऽ चाहै छी। बाप रे। हम राजी गोजी बुझै छी कि भिखरवा घर के छी हम? हाँ? हम समझै छी कि अहाँ बड़ा घर के लड़की छी, बड़ा घर के चिकन महारानी, लेकिन की करबै जहाँ क्यों न लोक सब ई केरा जे उठा के लेलिए, ई चौचल पर चढ़ै छै, छह छिमी केरा लेलिए। या देखियौ गे माय गे, ये कहने छलिए भदैया एते बड़ बड़ आम लऽ के आवेला तऽ ई दूटा लताम लऽ के लैया रे। हइये हमरा की कनिये बुझै छै? पैसा छलै जेबी में, उहो सब लतामो सब और भदैयो आम काल्हि ला के देबै, काल्हि ने पबनी है कन। और अहाँ जे एते तमसाइ छी जे कोनो एके गो पबनी करे के, एहि बेर तऽ चालुए केली हन कन, हर साल करे के है ना। तऽ हर साल करे के छै तऽ एहे में करब हम? हाँ, डलिया मौनी में तऽ की पथिया में करबै? करू? जितनी पैसा रहतै ना, ओतनी ने करबै। हमरा पित्तल के सब चीज चाही, सब चीज पित्तल के चाही आ नीक नीक फल चाही हमरा। हम करब एहि बेर अगर एतऽ चौड़चन तऽ नीक जकाँ कहली ने एके बेर गाँवमे कोनो मौगी धोछी नहि करने होत भाई बकरनी जेना चौड़चन तेना हम करऽ चाहे एते तमसाइ छी हम तऽ इहो खरीद के ला देली हन आ जे भी अथी जकरा पास कोई औकात नहि है कन से देख छै फूल पान से अथी माफी मांगले भगवान से तऽ ओकर की पबनी नहि होइ है हम ओ सब किछु नहि जानै छी हमरा चाही पीतल के सब किछु आन के दिअ हमरा ई बजर कचुआ सोचले चलिए सात रंग आठ रंग के फूल आनतै ई लिए लऽ लैया कोन कोन बरहरी केरा उठा के दूटा लता आम आम के जगह उठा के लऽ लैया रे हमरा माथ पर लिखल छै केम्हर लिखल छै कि हम बुड़बक छी आँ देखियौ। हम ना ना हम बुड़बक छी केम्हर लिखल छी हमरा माथा पर से कह ने मनसा अहाँ तऽ हमरा नहीं राखूगा तू हम नहीं रह जाबू हम एतऽ चर्चा में नहीं रहै वाला छी सुन अहाँ जे एते माथा कपार पीटै छी कन जे अहाँके तबियत खराब हो जाए तऽ पबनी के करतै अहाँ करब अहीं के मन जुगु सामान सब आयल छै ने अहीं करब केना हम हमरा नहीं करब? चाही बजर खसुआ है लाली तकने। भौजी हाँ बउआ की कहै छी बैसू ई तऽ हमरे पेड़ में के लताम ये है अहाँ और जरल पर कट्टल पर नीमक छीटे ला अइली हन की कटल पर जैसे अहाँके नीमक गाछ में छिटियाली हन। की एहन लताम नाम लिखल है अहाँके लताम में एगो भैया एहन लताम हमरे जैसे पेड़ में फड़े है की है बुझलियै हाथ से आनलियै तऽ अहाँ तऽ आरो टुक टुक बाजी कहू ने की अइली हाथ से नहीं बाजार से हम चट्टी पर से खरीद के लेलियन उ जे कुजरनिया मौगी आर बेचत रहे आ ई कहे आर एले हन झगड़ा लगबे लायक तऽ पहिले से हमरा घर में झगड़ा फसल ओ है भैया लाली भौजी कैला गोसायल है की कहू जितनी पैसा रहत ओतनी ना काम करबै आब एते कहलियै कि कुछ और सामान आनि देबै बाद में ई देखै छियै अच्छा, अपने अच्छा। टांग हाथ छिड़ेने कभी अच्छा, जाय के हमरा चौड़चन ठोर के पकड़ के सामान मारू लेबै, हाँ, चौड़चन हाँ, के चौड़चन सामान। के सामान है कन ए भौजी कैला जैसे तमसायल छियन ए कनि कमो से कनि किया बेसियो से तब चाहै छी चौड़चन अहीं होय के है। कहि दियौ अहाँ हमर पूरा बा कऽ दे हमर सएह छी की भेल बाजू ना कहियो बजर कसुआ के हमरा नहीं पुका दे हम चलि जाए कैला एना चौड़चन पर साल उठैली तऽ हम नैहरे में सब किछु हम धूमधाम से थई थई कऽ के हम पूजा कैली चौड़चन पाबनि एहि साल बजर खसुआ घेर के राख लेलक आ हमरा कहै एतै चौड़चन कर आ एतऽ करबै तऽ हमरा सब किछु जोड़ के देतै ने हमर माय हमरा पीतल के हमरा पथिया खरीद के देने रहे तऽ हम हाथ उठेने रही आ ई बजर खसुआ हमरा या देखियौ ने बाँस के हमरा पथिया आन के देलक आ करला अच्छा। आ ई केरा से पूजा होइ छै दूटा लता आम कहने छलियै तऽ लता आम लऽ के अलैया अच्छा कहू जैसे हम केला पावन करब साड़ी तऽ रखने छी नहीं रहल तऽ पहिन के कऽ लेबै केते दुख काटू धो छारे बोर पता तोरा घर पर खर नहीं छौ तऽ हम की अरे करियौ? भौजी, भऽ गेलै मम्मी के ओने। रखऽ के औकात नहीं छौ चढ़ल तऽ पबनी कौन में चलि जैसे ना जाउ? भैया के गाड़ी नहीं दियौ अहें कहियो कि जितनी पैसा रहतै ओतनी केकरो यहाँ चोरी करे ला जइयै नहीं नहीं भौजी कहियो जैसे अथी अगला बेर जैसे ऐसे हाँ बढ़िया बढ़िया सामान जैसे वएह खरीद के कहलियै कऽ कि लेब अगला बार अगला इहो से बेर जैसे धूमधाम से कऽ लेब अगला बेर खूब जैसे धूमधाम पीतल से के कऽ सब लेबै कुछ जैसे खरीद देत भैया एक दिन पहिने के तऽ बात तोरा याद नहीं रहै छौ मन से तऽ एक साल पहिने के बात तोरा याद रहतौ ये भौजी अहाँ चौड़चन एके बेर करबै कि अगलो साल करबै हमरा मन छल बौआ हम पीतल के पथिया कीन के हम लैती ओहिमे हम अरघ दीती हम अच्छा कोई बात नहीं भौजी अहाँ अगला बेर जे है से लऽ लेब भैया जैसे अगला बेर जैसे समझियौ ना खरीद है देखै छियै भऽ गेलै अहाँ जैसे की जैसे काल्हि खुना पबनी आ घर में एना जैसे ड्रामा एना करै झगड़ा लड़ाई छी करतै की कहतै आदमियो सब देखतै तऽ की गाँवो घर के कहतै गाँवो घर के बगल ते में तऽ जैसे सब आवाज एहने में जाइए। करै छै हाँ एहने में करै है एहने में अभी हमरो अहाँ सबसे जैसे गरीब आदमी सब जे छथिन हाँ। ओ सब जैसे एहने आर में करै छथिन ई तऽ जैसे एतबो में पूजा हो जाइ है हमरा ओतऽ तऽ सब पीतल के लेले छी फुला लेने छी देखियौ सब जगह सब बात होइ छै अहाँ कनि सना अमीर भेलियै हियाँ कनि गरीब भेलै गरीबके घरमे जितने जुड़ै छै उतने से जे से काम कऽ लै छनि भगवान थोड़ी कहै छै जे हमरा एते देबे कर ठीके कहलियै भगवान थोड़ी कहै छथिन नहि पान तऽ पानके डंटियो से लोग पूजा कऽ लै है की बुझलियै वएह ने आब गरीब आदमीके देखियौ कि केकरो कोइ व्यवस्था नहि है कन तऽ हमरो से गरीब हो सकले हन हाँ। तऽ ओहो तऽ ओकरो से कैसे पा फूल पान से पूजा करे होते ओकरो से तऽ भगवान नाराज नहि होइ होते नहि जाओ गुस्सा घर नहि होते की जे से अहाँ काल्हि खुना पबनी है आ घर में झगड़ा लड़ाई आ काय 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 के नहि है कन जा जा घर जा ठीक लोग छै। गांव घर में जैसे सुनते तऽ की गलती भऽ कहते गेल हैं माफ कऽ दिअ माफ कऽ दू हम तऽ माफे हमेशा कऽ दै छी जाइ आरो छी भौजी सामान हम। सब लऽ अबै रुकू ने बौआ आरो सामान सब लऽ बैठू अबै ने जे कतौ। घटल छी हँ अहूँ आब चलब अहाँ अपने पसन्द से खरीदब ठीक काल्हि खुना भैया साथे चलि साँझ जायब के चलब की हँ चलब की किछु आयल लेबऽ आयल छलियै कोइ काम छै नहि एनाहिते हम आयल छलियनि कनि ओ घूमे घूमे उमे आयल होते ठीक छै जाउ ठीक छै जाइ छी